छै से कतेक कालमे एतै सियौतै पैसो हैत तरकारियो तीमन लै दूगो तरकारियो तीमन नहि छै। आब कहलियै देखियौ ने छठि आओर छै बिना ओरिया के एहिमे तरकारी आओर लिअ पड़तै केला आओर लिअ पड़तै आ से देखी ने एखन धरि नहि एतै। देखी आब कखन कहाँ एतै। की कहबै एकटा छोड़ा छै ओ छोड़ा हरदम आबैत रहै छै आ से देखी एखन धरि नहि एलै। इएह कहलियै मेला ठेलाके ओकरा सिबैके नहि छै। ई कहलकै बुढ़वा कुर्ताके अथी बना देला झलिया भोगली जकरा पैसा राखै छै। ई भोला बाबाजीके कुर्ता छियै ओकरे काटिके कुर्ता सी देलियै ने तऽ आब ओकरे रहि गेलै तऽ आब कहलियै की से ई छोड़ा बल्लीके झलिया बना देबै। आइ काल्हि विदेशसँ कमाइ छै ने छोड़ा एगो कमाके तऽ ठीक रहतै पैसा बेसी कमेने छै बल्ली ताहि दुआरे ई ओकरा पैसा राखैवला बैंकमे कहाँ नहि अथी छै तऽ कहलियै अथिए बना दै। राकेशो कहलियै कहियो कहियो बना देबै छोड़ा रहबे नहि करै छै घरमे चढ़ा दै छियै। सौंसे फाटल छै। कहलियै एकरा नीक जगह से सी दियै चटे ओजरि गेलै। केहन दर्जी चलै छै आइ काल्हि जा कऽ दे। ए हाँ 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 जय श्री राम। जय श्री राम। कथी भेल तोरा? की भेला? हाँ हैं हाँ की भेला? हाँ कहाँ से देलियै तऽ ई बुझी की भेलै? नहि तऽ हम कथी कहलियै? नहि नहि तोरा जब देलियौ घघरा सियै लए तोरा कहलियै दर सियै लए की कहलियै फटल चिटल छै। ए तऽ हम तऽ सी देने छलियै ग। सी देने छै नहि तऽ सीते देखी तऽ। ए तू घरमे जाके फाड़ि ने तोहर छै कि तोहर मौगी के छियै? ई तऽ हमर मौगी के छियै। तोहर मौगी के छियै तऽ तू केना एला मौगिए के पठाइ तोरा? मौगी के केना पठा दियै? एक बेर जे तू हम एलियै ओकर कपड़ा सिबै लए ओकर नाप लऽ कऽ तू तऽ एना उघारि देली। एहन कड़ा कर रहतै तऽ हमरा नहि हेतै। नहि नहि घर परिवार के लोग देखै की कहतै? केहन बढ़िआँ से छै भने हवा लग जाय तऽ ओते में हवे लगै छै छोड़िया अहाँके तऽ फैशने एहने छै। हवे। तऽ कथी ए तऽ मतलब कहिया की से दर्जी पनी करै छी तू? हमरा भऽ गेलै। कनिको दिमाग छौ कि नहि हो? दिमाग नहि छै ए तऽ मौगी छौरी मौगी केना सिएतै देखी तऽ। ए तऽ तऽ ई सब मूड़ी सूड़ी सब झपा जाइ छै। ए मुड़ी मे लगै वला छियै? हाँ आइ काल्हि के जमाना खराब है से तोरा दिमाग में ने ह भूसा भरल हो तोरा दिमाग में। कथी भेल कथी खराब? नहि तऽ तोरा हमर मौगी मारलकै ने। तऽ मारल तऽ मौगी आ? हाँ ए भगवान देखो मौगी मारल न मारते ने कहलकै इएह कहलकै यौ झलफांसी सिया ले झलफांसी। तू बढ़िए सियल छै कि तू अपना ले सियने छी कहली झाँपि देतै। इएह नहि देख आए बड़ा मुँह आबै छै राखै छै झाँपि दै छै। लाजो भऽ जाइए। हमर दूर नहि हो एकटा बात ए तऽ तू कहऽ। पीन के कला रे पीन के कपड़ा एना सिए मौगी हमरा की कहलकै बुझलह? नहि से नहि से बात तऽ नहि बुझलह? नहि बुझल। मौगी की कहलकै देखै छियै? देखी बटमो तोड़ि लेलकै हे भगवान। कहलकै इएह छियै ई कोन कटिंग के दर्जी छह तू? ओ वाला भूख लगेने छली छोरी वाला के छोरी आ बनबैते छी। कोन देश घर छह तोहर? ए हमर तऽ एतै छै लड़ा गेलौ है। लड़े गेलौ है? हम कहलियै इंग्लैंड से आयल है। नहि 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 इएह छियै लड़ा गिरवा वाला के दर्जी बनी ठीके के छै ने। निकाल निकालि के आबऽ हमरा पड़ोस में निकालि के आबऽ। हमर मौगी जे अबितियै ने तऽ तोरा तोरा ई की करतियै मालूम है? एहिमे लड़पटा दैतियै। तोरा तू कीन ले के कीन के देबौ। हमरा कीन के ला। हाँ तऽ जा। जनैते हमर मौगी मारलकै ने बुझली ने ओनाहिते तोरा हम देखबै छी। नहि तऽ जा हम तऽ रस बुझले हम नहि कोना छियै। नहि हम बुझलियै। हमरा घघरा हम घघरा पिन्है वाला छियै रे। नहि हैं? आ देखऽ तब ओना नहि बजऽ ना। नहि अपना बढ़िया जकाँ सी। हाँ तऽ नहि हम ई कपड़ा आब लेबे नहि करबो। हाँ तऽ तोरा लपका देबौ जा। लपका कहिया देबही? हम लोग कहाँ जाइ हम छियै। कथी कहबै एखन मौगी के घर में? कहिया की से उ कपड़ा बिगड़ि गेलै ओकरा भए गेलै गैर बजैत के रहियै हँ कपड़ा कीन के देतै तऽ सिरा देतै। हम जाइ छियै उ छै ने सिरा बस्तर ला हँ। ओहिमे जाके कपड़ा किनबै। हँ। ओ हम कहले छियै हमर बुझलह। तोरा कोइ रो से हमरा कोन लेना देना तोरा कोइ रो कहलियै रो ने से कपड़ा हमरा माथा पेची नहि छै। हाँ तऽ एहने मगर तू ई कोन कटिंग के सिली था नहि छौ। तऽ ठीके छै हम जाइ छियै सीधा हुनकर लग कपड़ा लेबै तऽ हम सिया के 2-3 दिन में हम तोरा दऽ देबौ। तू जे जेबही ठाकुर ल तोरा बीचे बीचे केस काटि के बीच में रह देतो आ साइड में पूरा काटि देतो तऽ नीक लगतौ तोरे। पबनी के छै मेला ठेला के कपड़ा बहुते छै तऽ पैसा आबै ओना नहि बजऽ बुझलह। हम कहलियै ने तोर कपड़ा देबऽ। ठीके छै ई काल्हि खुमा हम आबै छियै एहि टाइम में। आ से बात बुझि ले तू हेतै हेतै ले हम जाइ छियौ जा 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 कोन आदमी कोन दर्जी छी बाप रे बाप आ, जा, जा। कोन नहि छै दर्जी कोन आदमी चलाबै छै ने ई कपड़ो सिबै लए अथी करैत रहतै आ बाप बाप करतै आ बिगड़ि गेल छै उनटले दर्जीके नाम आब की करियै कहुना कऽ दऽ दे फुसला दुनियाके दऽ देलियै देख ई छोड़ा राकेशवा के कुर्ताके झेलिया बोगली बंगली वाला पैसा राखै वाला सियै छलियै ओहो नहि भेलै गऽ ई कोन चलि आबै छै ने आदमी आओर एनामे गहिँकियो हमर हरकि जाइ छै ए, फीतो नहि लगेने छै देखी भऽ गेलै आब एकर जोड़ऽ पड़तै। एकटा ग्राहक एलै तऽ ओहिना कपड़ा फेक देलकै आ चलि गेलै हँ, एकोटा बोनी बटा नहि गेलै आब एतै कि नहि एतै आब एह, कतहु सब नहि देखै छियै आबै छै एह, छोटकी के दीदी सब ले लिया ब्लाउजो अथी सब लेके एगो सन्नू लागी आ ज्ञानू लागी ब्लाउज सी देबै बॉर्डर लगा कऽ रेशमी बॉर्डर है ई बॉर्डर लगा ई कऽ ककरा ला? सोनू ला कि सन्नू ज्ञानू के ला? ई सन्नू के चमचम करतै सन्नू के आ ई भेलौ ज्ञानू के स्प्रिंग सेट हो ने हँ स्प्रिंग सेट ज्ञानू के देबै हाँ एना कऽ के बैठा दी कपड़ा बुझली कि नहि आ छठि चलि अयलै पेरतै हँ तऽ कहिया सी देबियै सी देबै 4-5 दिन मे सी देबै है 3 दिन छठि के आ 5 दिन में सी तऽ देबियै भऽ गेलै काल्हिए दऽ देबै काल्हि तऽ देबी कै बजे अहाँके दऽ देब हम कै बजे अयबै काल्हि साँझ के जाउ हँ आ ई आओर रहि गेलै गऽ ई हमरो एगो सी देब तब बिना ओहिना सीधे नाप ताप लिअ पड़तै ने तऽ नापि लिअ ने तऽ बोली के ई सब नहि नापै छी से ए तऽ के सियै छियै हम पी के फेमस छै दर्जी मे अधो लागे नहि ने एते नाप लेबो अथी राखि लेबही क्वार्टर बाई लेबै हँ क्वार्टर भऽ गेल 15 15 मटै के नाप दे केना टाइट की लूज दुनू दौ तोड़ि के दुनू केना हेतै ले तऽ मीडियम करि दै छियै 10 भेलै आब कथी नापी कमर नापऽ पड़तै ने गन नहि होतै कते छौ 29 राखि दियै कि 28 हमर डाँडमे सटकले रहै छै तऽ ठीक रहै छै टाइट रहल 26 करि दै छियौ 26 है 29 कऽ दियै ले तऽ से तोरे अथी गर्दन नहि काटबी या हँ हँ गर्दन रुक ना एतऽसँ भी गला लेबही कोन पान गला लेब भी गला लेना एकर डिजाइन चलल छै दर्जी वाला छै कथी छौ 19 ही राखि दै छियौ 19 मात्र हँ तऽ एक बेसी नम्बर रहतै नहि नीक लगतै आ कतना भी हँ आब एना अथी कोन कटिंग करि दू एनी तऽ गोले कऽ दही ई हँ एतेक करि दे 12 करि दै छियौ कऽ दियै एना पछाड़ी घूर ना हँ ई 13 रुक रुक ना इएह डिजाइन बनेबही एक नंबर लग ई ई नहि खुलल हँ नहि फुगल नहि ओकरा अथी करबै एना करके हँ तू हट जा ना रुक ना ओतऽसँ भऽ गेलै आ आ इहो बदमाश छी तू रे ई छोरी साफ खराब आदमी छै एतेक खच्चर बनतै तनी मारू ने नीक नीक से छोड़ ए एते भा हम कहलियै भला आदमी हेतै तू तऽ ई की कैसा नहि जाना तऽ केना करै छै रहै आ देखी तऽ और कथी रहल छै हम बिसरियो गेलियै कुछो नहीं रही है रे ये क्या रही है बाँहि के रही है गलाड़ी भऽ गेलै गला रहै छै ने हाँ ई गर्दन गर्दन चाप दी ना गर्दन चेप देबौ एते करि दै छियौ ई बारे रहि दै छियौ नाच ले हे आ भऽ गेलै बुझली हमरा बॉर्डर निमन निमन धऽ दी बुझली कि नहि एक नंबर बॉर्डर धऽ देबै फूल बना के रोज वाला हाँ। एना एना के धऽ दियै हँ आ पैसा तऽ नहि लेबै नहि एक तोरा केहन गप एतऽ बैठ ना तू रहै छी बैठल ने तऽ तू रहबी ने तऽ हमरा लगै कि और बहुत बढ़िआँ हेतै तू प्यार में ए ककर प्यारमे तऽ हम दर्जी छियै तऽ हमरा तऽ अथिये ने हमरा कतक बात बटोही सा ताकैत रहै छियै एगो छाड़ा ए लड़की तेरे प्यार में पागल है पागल है से कहै छलै तऽ हमरा एहन गप कहै छै तऽ हमरा सिएओ के नहि मन करैए अहाँ दोसर कतऽ ताकैत हम तऽ अहीं से प्रेम करै छी हँ तऽ अहाँके हम कहियो पैसा देलियै गऽ नहि लेली से तऽ गड़बड़ है कल्ला हम देखै छियै अहाँके ताहि दुआरे नहि लै छी ने एते बढ़िआँ आदमी पैसा लेबै तब कहू तऽ आ सब दिन आबै छी ने अहाँ कतहु नहि जाइ छी हमरे लए आबै छी सिबै लए आ कते बढ़िआँ सी दै छियै ने हे झुमका लेकिन बड़ी बढ़िआँ अछि अहाँके जे नहि कीन देलियै हमही कीन देली नहि देखी तऽ ई सिबै लागै छै केना केना करै छै मारबो करत बुझलियै। आइ तऽ देलियै तऽ साँझ बजे सी लेबै।